नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम अहाँ सबके लेल क्लास 12वीं मैथिली के टॉप 50 ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ अयलहुँ हन। एहिसँ पहिले पार्ट 1 1 से 50 तक आयल अछि, जे वीडियो हम अपलोड कऽ देने छी। अगर अहाँ सब अखन तक नहि देखलहुँ हन तऽ वीडियो के प्लेलिस्ट में जाकऽ पहिले ओ देख लिअ, ताहिके बाद 51 से लऽ कऽ 100 तक इहो पार्ट 2 देख लेब। अगर अहाँ सब चैनल पर पहिल बेर जुड़ि रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू और बेल आइकन के जाकर क्लिक करू, जाहिसँ जहिना हम कोनो वीडियो अपलोड करब सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन भेट जाय। चलू एहि पार्ट 2 यानी कि 51 से लऽ कऽ 100 तक हम शुरुआत कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, द्रव्यक नूतनता विशेषता अछि, तऽ 51 के अहाँके राइट आंसर भऽ जेतै यानी कि हेमन्तक। हम फटाफट अहाँके आंसर बतायब। देखियौ फटाफट अहाँ सबके हम आंसर बता रहल छी, अन्यथा वीडियो बेसी लम्बा भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 52 अछि, सूर्यक दक्षिणयान भऽ जाइत अछि, तऽ 52 के अहाँके सही सही उत्तर भऽ जेतै ग यानी कि शरद में। क्वेश्चन नंबर 53 अछि, अपगम के अर्थ नहि होइत अछि, अपगम के अर्थ नहि होइत अछि, तऽ 53 के अहाँके भऽ जेतै उत्तर हर्ष। क्वेश्चन नंबर 54 अछि, गंगानाथ झा के जन्म भेलनि, गंगानाथ झा के जन्म कहिया भेल छल, तऽ अहाँके 54 के उत्तर भऽ जेतै 1871 ईस्वी। क्वेश्चन नंबर 55 पर चलू। क्वेश्चन 55 अछि अहाँके, चैतन्यक अर्थ होइत अछि, चैतन्यक अर्थ की होइ छै। देखियौ 55 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै यानी कि ग, चैतन्यके अर्थ होइ छै चेतना। की होइ छै? चेतना। क्वेश्चन नंबर 56 अछि, दरभंगा जिलाके प्रथम बी ए छलाह, यानी दरभंगा जिला के बी ए यानी कि प्रथम बेर बी ए यानी कि पहिल व्यक्ति ओ कोन छल जे बी ए पास केलखिन रहए, तऽ विन्ध्यनाथ झा। 56 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि क, की हेतै? क भऽ जेतै। ठीक छै, क्वेश्चन नंबर चलू 57 के और। क्वेश्चन 57 अछि, कुमार गंगानंद सिंहक जन्म स्थान अछि, कुमार गंगानंद सिंह के जन्म स्थान कतऽ अछि, तऽ अहाँके श्रीनगर पूर्णिया। तऽ 57 के अहाँके उत्तर भऽ जेतै क। क्वेश्चन नंबर चलू 58 के और। बलिष्ठक अर्थ होइत अछि, बलिष्ठ के अर्थ की होइ छै। देखियौ बलिष्ठ के अर्थ होइ छै अहाँ अतिशय बलवान, यानी कि अहाँके देखै छियै ऑप्शन कमे छै ने, अतिशय बलवान। क्वेश्चन नंबर 59 अछि अहाँके, अश्रु कनक रचनाकार छथि, अश्रु कनक जे छै अहाँके रचनाकार के छथि, तऽ 59 के द राइट आंसर भऽ जेतै मनमोहन झा, यानी 59 के द राइट आंसर अहाँके भऽ जेतै ख। क्वेश्चन नंबर 60 अछि, हवलदारक ऋणासँ रुपैआ लेला लेल, हवलदार छै ऋणासँ रुपैआ लेलाके बाद बजला, यानी कि हवलदार जे छै अहाँके ऋणासँ रुपैआ लेलाके बाद की बजै छथि, तऽ 60 के अहाँके भऽ जायत ग, जे की बजै छै जानै छियै ने, बतेने छी हम, सारांश वीडियो हम अपलोड केने छी यानी कि ऋणा पाठके, कहै छै लाबऽ हम दऽ देबनि। की क्वेश्चन नंबर चलू 61 के और। क्वेश्चन 61 अछि, सदन के पर्यायवाची शब्द की अछि, सदन के पर्यायवाची शब्द की होइ छै, तऽ सदन के कहै छै निवास, नहि छै, सदन की होइ छै निवास। 61 के अहाँके उत्तर भऽ जेतै आ ग भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 62 अछि, सुधाकर के पर्यायवाची शब्द अछि, सुधाकर के पर्यायवाची शब्द की होइ छै, तऽ 62 के भऽ जेतै चंद्रमा, सुधाकर के यानी कि चंद्रमा। 62 के राइट आंसर क भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 63 के और चलू। क्वेश्चन नंबर 63 अछि, कृपाण के पर्यायवाची शब्द अछि, कृपाण के पर्यायवाची शब्द की होइ छै, तऽ 63 के राइट आंसर भऽ जेतै अहाँके ग यानी कि तलवार। क्वेश्चन नंबर 64 अछि, स्वर्गक पर्यायवाची शब्द अछि, स्वर्ग के पर्यायवाची शब्द की होइत अछि, तऽ देखियौ स्वर्ग के पर्यायवाची शब्द होइ छै यानी कि देवलोक, कोन यानी कि देवता के जे लोक होइ छै देवलोक, यानी कि स्वर्ग के पर्यायवाची शब्द अहाँके की भऽ जेतै देवलोक। क्वेश्चन नंबर 65 अछि, क्वेश्चन नंबर 65 अछि अहाँके नक्षत्र के शब्दार्थ होइत अछि, तऽ 65 के द राइट आंसर कब हेतै यानी कि झाँपल, कथी झाँपल। क्वेश्चन नंबर 66 अछि, नागरिक शब्दार्थ होइ छै, नागरिक के शब्दार्थ होइत अछि, तऽ 66 के द राइट आंसर कब यानी कि नगर में रहनिहार, यानी कि नगर में रहै वाला के की कहै छै, मतलब शब्दार्थ छै बुझियौ तऽ, यानी कि नागरिक के शब्दार्थ नगर में रहनिहार। क्वेश्चन नंबर 67 अछि, आकाश पताल एक करब के अर्थ होइत अछि, आकाश पताल एक करब के अर्थ होइत अछि, तऽ कठिन परिश्रम करब, नहि कहै छै कठिन परिश्रम करब की होइ छै अहाँके आकाश पताल एक करब। ठीक छै। क्वेश्चन नंबर 68 अछि, खाक छानब के अर्थ होइत अछि, खाक छानब के अर्थ की होइ छै, तऽ 68 के अहाँके जे उत्तर भऽ जेतै अपस्याँत होब, कथी अपस्याँत होयब। क्वेश्चन नंबर 69 अछि अहाँके, आगू नाथ ने ई जे छै ने खाली स्थान खाली स्थान भरबाक अछि अहाँके आगू नाथ ने की कहै छै आगू नाच ने पाछू पगहा एहिमे खाली स्थान की हेतै पाछू पगहा तऽ गमे छै ने तऽ मारि दियौ ग यानी कि 69 के भऽ जेतै अहाँके पाछू पगहा आगू नाथ ने पाछू पगहा। क्वेश्चन नंबर चलू 70 के ओर 70 अछि अहाँके एक मयानमे एक मयानमे इहो जे खाली स्थान छै ने देखियौ एक मयानमे तऽ यहाँ जे ऑप्शन ध्यान देबै मुसरक डर सीना जोड़ी चौपट राजा दू तरुआर यानी कि एक मयानमे दूगो तलवार नहि रहि सकै छै की एक मयानमे दूगो तलवार नहि रहि सकै छै एके गो रहि सकै छै 70 के की भऽ जेतै अहाँके घ भऽ जायत। क्वेश्चन नंबर 71 अछि अहाँके उपद्रवी के अर्थ होइत अछि उपद्रवी के अर्थ की होइ छै उपाधि उत्पाती प्रतिष्ठा सूचक शब्द छै चाहे किताब तऽ 71 के भऽ जेतै अहाँके उत्तर भऽ जेतै यानी कि ख भऽ जेतै यानी कि उत्पाती की हेतै उपद्रवी के उत्पात यानी कि ख उत्तर अहाँके भऽ जेतै। क्वेश्चन 72 अछि कंकालक अर्थ होइ छै कथी के कंकालक अर्थ होइत अछि तऽ 72 के भऽ जेतै अहाँके आ घ अस्थिर पंजर तऽ 72 के द राइट आंसर की भऽ जेतै अस्थिर पंजर। क्वेश्चन नंबर 73 अछि अहाँके सलीलक अर्थ होइत अछि कोन चीज के सलीलक अर्थ होइत अछि तऽ अहाँके 73 भऽ जेतै घ यानी कि जल होइ छै। क्वेश्चन 74 पर चलू नयनक पर्यायवाची शब्द की होइ छै नयन के पर्यायवाची शब्द की होइ छै तऽ दृग तऽ 74 के द राइट आंसर अहाँके भऽ जेतै की भऽ जेतै क। क्वेश्चन 75 पर चलू जलयान के पर्यायवाची शब्द की होइ छै जलयान के पर्यायवाची शब्द अछि तऽ जलयान यानी कि जल में की होइ छै नाव रहै छै ने यौ की हेतै नाव नावे यानी बुझलहुँ तऽ जलयान के पर्यायवाची शब्द नाव। क्वेश्चन नंबर 76 अछि अहाँके ध्यान देबै भूधर के पर्यायवाची शब्द अछि कथी के भूधर के पर्यायवाची शब्द की होइ छै तऽ अहाँके सामने चारि गो ऑप्शन छै पहाड़ कानन हस्त अश्व तऽ 76 के भऽ जेतै अहाँके की पहाड़ भूधर के पहाड़। 77 के ध्यान देबै मातृत्व के संधि विच्छेद होइ छै मातृण के ने मातृण के संधि विच्छेद की होइ छै मातृ प्लस ऋण मातृ प्लस न माँ प्लस तृण मातृ प्लस ऋण तऽ 77 के की भऽ जेतै यानी कि मातृ प्लस ऋण भऽ जेतै क उत्तर भऽ जेतै मातृण के संधि विच्छेद ठीक छै। 78 78 पर दानी के विपरार्थक शब्द अछि दानी के उल्टा की हेतै जागरण कृपण संश्लेषण साधारण तऽ 78 के भऽ जेतै ख अहाँके कृपण। क्वेश्चन नंबर 79 अछि अहाँके विस्तीर्ण के विपरार्थक शब्द होइत अछि विस्तीर्ण के जे छै विपरार्थक शब्द की होइ छै तऽ संकीर्ण होइ छै की होइ छै संकीर्ण। क्वेश्चन नंबर 80 अछि प्रार्थ के विपरार्थक शब्द होइत अछि तऽ 80 के भऽ जेतै अहाँके ग स्वार्थ प्रार्थ के स्वार्थ। क्वेश्चन नंबर 81 अछि बिजली देवी पात्र अछि के बिजली देवी पात्र अछि तऽ हाथी दाँतक छै देखै वाला कोनो दाँत यानी कि हाथी दाँत के याद छै ने अहाँ सबके देख हाथी के जे दाँत होइ छै खाय वाला किछु आओर देखै वाला किछु जहिना आइ काल्हि के नेता सब छै कन अहाँके कहत कुछो आओर करत कुछो के हाथी दाँत। क्वेश्चन नंबर 82 के ओर चलू सुच्चा के अर्थ होइत अछि सुच्चा मतलब कि शुद्ध की हेतै शुद्ध हेतै 82 के द राइट अहाँके क भऽ जायत। क्वेश्चन 83 अछि कोयलिक कलरव परिचायक थिक कोयलिक कलरव परिचायक थिक तऽ 83 के अहाँके उत्तर भऽ जेतै घ हेतै घ यानी कि वसंत ऋतु में कोयली के मधुर आवाज सुनबाक भेटैत अछि। क्वेश्चन नंबर 84 अछि तीरूक विवाह भेलनि किनकासँ भेलै रामसागरसँ राधाकान्तसँ बैजनाथ बैजनाथसँ या शंभूसँ तऽ तीरूके जानै छियै ने विवाह किनकासँ भेलै रहए तऽ 84 के उत्तर की होइके चाही राधाकान्तसँ तीरूक विवाह किनकासँ राधाकान्तसँ। ताहिके बाद 85 नंबर क्वेश्चन चलू 85 नंबर चलू आगे बढ़ै छी 85 85 तऽ अहाँके बिला गेल यौ छोड़ि दियौ 85 86 नंबर प्रतिनिधि के प्रतिनिधि प्रतिनिधि आ प्रतिनिधि आ पृथ्वी पुत्र कृति अछि तऽ 86 के द राइट आंसर अहाँके भऽ जेतै यानी कि क ललित के छियै। मिसेज खन्ना पात्र छथि मिसेज खन्ना अहाँ 87 के मिसेज खन्ना पात्र छथि तऽ तोटैत किलक जातके। क्वेश्चन नंबर 88 चलू, कारी भाई बाबी के छथि। कारी भाई बाबी के के छथि? 88 के भऽ जेतै यानी कि पितियोत भाई छै, यानी कि पितियोत भाई, कारी भाई जे छै बाबी के पितियोत भाई छथि। क्वेश्चन 89 छनि, डॉक्टर सी वी रमनक रमनसँ पूर्व नोबेल पुरस्कार प्राप्त कयलनि, यानी कि डॉक्टर सी वी रमनसँ पहिले नोबेल पुरस्कार केकरा भेटल छलै रहए? तऽ 89 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै ग, यानी कि रविन्द्रनाथ ठाकुरके, यानी कि डॉक्टर सी वी रमनसँ पहिले अगर नोबेल पुरस्कारके बात करी तऽ रविन्द्रनाथ ठाकुरके भेटल छल। क्वेश्चन नंबर 90 पर चलू, निधिके शब्दार्थ होइत अछि कथीके? निधिके शब्दार्थ होइ छै तऽ की होइ छै? खजाना। तऽ 90 के भऽ जेतै घ भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 91, महिला आश्रम संरक्षिका छथि तऽ बिजली देवी नहि रहै, महिला आश्रमके संरक्षिका बिजली देवी। क्वेश्चन नंबर 92 अछि, युवक नौकरीके लेल नेताजीके रुपैआ देलकै, यानी कि युवक जे छै नौकरीके लेल नेताजीके कतेक घूस देलकै रहए? तऽ 92 के भऽ जेतै क, 100 रुपैआ, 100 टाका छै ने। क्वेश्चन नंबर 93 अछि अहाँके, राज्यक पतनक पश्चात नेपालक मलनपतिक लोकनिक दरबार मैथिलीक साहित्यिक गतिविधि प्रमुख केंद्र भऽ गेल, तऽ 93 के भऽ जेतै अहाँके क भऽ जायत। क्वेश्चन नंबर 94 चलू, ओहि निवार। क्वेश्चन नंबर 94 रहै छै, झिंगुरनाथ झा झिंगुरनाथ झा झिंगुरनाथ क्वेश्चन नंबर के छलै रहै? 94, झिंगुरनाथ झा मायके संग कऽ लऽ गेला, तऽ 94 के जे अहाँके उत्तर भऽ जायत 94 के ग, यानी कि कतऽ लऽ गेल छलै? तऽ कलकत्ता लऽ गेल रहै एखन। क्वेश्चन नंबर चलू, अगर चलै छी 96 पर, 96, जगदीश जगदीशक जगदीश चंद्र झाके जन्म भेल, जगदीश चंद्र झाके जन्म भेल तऽ देखियौ 96 के जे अहाँके उत्तर भऽ जायत क, 1930मे। क्वेश्चन 97 अछि अहाँके, विश्वनाथ झा के दीनानाथ झासँ सम्बन्ध छल, 97 भऽ जायत अहाँके क, भायक सम्बन्ध। 98 पर चलू, 98 अछि अहाँके, मायानंद मिश्र के बिहार सरकार द्वारा ग्रीष्म पुरस्कार भेटलनि, तऽ 98 भऽ जेतै क, यानी कि 1888 आओर 89 के बीचमे। 99 अछि, रागिनीपतिके नाम की छलै रहए? रागिनीपतिके नाम की छलै रहए? मतलब रागिनीके पति छथि से बतबै छै ने, मतलब कोन पोस्ट पर, शिक्षक, क्लर्क, चपरासी, सेक्रेटरी? तऽ 99 के भऽ जेतै अहाँके ख, की रहै? क्लर्क रहै। आ अंतिम क्वेश्चनसँ पहिले अहाँ सबके बतबै छी, एक बात ध्यानसँ सुनि लियौ। अगर अहाँ सब चैनल पर पहिल बेर जुड़ि रहल छी तऽ सब्सक्राइब करू आओर ई वीडियो पसन्द भेल हैत तऽ वीडियोके लाइक करू ने। लाइक करबै तऽ किछु थोड़े ने घटि जायत यौ। लाइक करू, सब्सक्राइब करू, जाहिसँ हमरा मोटिवेशन मिलत अहाँ सबसँ जे नेक्स्ट वीडियो बनाबू। अहाँ सब लाइक सब्सक्राइब नहि करै छियै तेँ ने दिल टूटि जाइए आ नहि बनबै छी वीडियो सब हम फटाफट। अहाँ सब लाइक करू, सब्सक्राइब करू, अहाँ अपना मित्र सबमे सेहो शेयर करू। क्वेश्चन नंबर 100, यानी कि अंतिम क्वेश्चन, बाबीके बेटा अछि, कए गो बेटा छलै बाबीके? तीनटा, चारिटा, दूटा, पाँचटा? तऽ कए गो रहै कन? दूटा। ठीक छै, एहिके बाद अहाँके पार्ट हम 3 लऽ कऽ सेहो आयब। तऽ वीडियोके अतै हम समाप्त कऽ रहल छी। धन्यवाद।